अच्छा जे बैसल जे छी हम पानि लऽ कऽ बैस गेलियै खाना लाबू ने जल्दी से भरि पेट एनाहिते खेबै। पानि लऽ कऽ बैसल रहू पूरा दिन अच्छा, ठीक छै की ने भऽ गेल भोरे भोरे की भऽ गेल भोरे भोरे अहाँके नहि पता यऽ की भऽ गेलै से हँ हम कहलियै भरि पेट भोरे भोरे खा कऽ फेर जायब ताश खाली भरि खेलाय। पेट खेबे करब क्यों किछु करब हँ ताश खेलब हँ कमेने नहि खटै नहि कतऽसँ खेबै मतलब जते खुआएब ने ओहिसँ पहिले अहाँ हमरा जे छै ने निकालि हँ तऽ खा लिअ ने बैसू ने बैसल चलू, रहू ठीक छै, पूरा दिन खा। एना तक बैसल रहू दै छी पड़ै छै कऽ भात दालि तरकारी तिलकोर तरुआ सब चीज आ ये खाना लाबू अहाँ भनभनाइत रहू बुझबै हम टीवीए देखै छी लाबू। अच्छा कतऽसँ देब खाना कतऽसँ देब लाज होइए कुर्ती हँ की कहके मतलब की कहै की के चाही मतलब ई से अहाँके 10 बेर कही की यऽ माथामे गुस्सा भरल यऽ मतलब हँ खाना नहि देबै मतलब ताश खेलै लए अहाँके होइए सब चीज करै लए होइए कमैनी खटेनी नहि होय कतऽसँ देब खाना कका टोलमे हम नहि रखने छियै हँ सभक कर्जा नेने छियै सभक पैंच उधार नेने छियै तऽ कतऽसँ देब हम कते दिन दैत रहब हँ हमरा राम कथा नहि सुनाबू हमरा खाना राम दिअ कथा नहि सुना रहल छी ठीक छै ने नहि खाना छै देबै? घरमे नहि देब नहि बनेलियै मरि जो तऽ, मरि जो तू मरि जो बजर खसुआ तू मरि जो खाना पर बैसल छी, खाना उठा पर बैसल देबै, हँ हँ? उठ के मुन्ना लगत नहि लगै तोरा छै। जब पराइस के खा लेल पराइस केकरा के खुएबही? केकरा खुएबही? कतऽ से खुएबै कतऽ से खुएबो हँ बाप के घरसँ कतऽ से खुएबो हम आनि कऽ नहि देबो समय तो घरमे उपजै छै अपने घरमे नहि फड़ै छै, छै चाउर दालि नहि छै, कतऽ से चाउर। घरमे चाउर दालि सब दिन बैसारीमे खेबही कते दिन तक खेबही तो आ साल भरि से तू बैसल छी घर बस कते दिन तक खुआबी ई मौगिया के नहि दिमाग गे तोर घर वाला छियौ सएह छै अरे से तोहर। छत की करबै तो पूजा करियो एहन सबके बज्जर गिरा देबै बाहरे लग जाइत देबी हाँ तोर हम छोड़ देबो तोरा हम छोड़ देबो तब खा ले ना दऽ देली पड़े खा ले चल तू खाना ला, खा ले खाना ला। दै छियो खाना रे बसिए रोटी खाना छै तऽ खेतही। बसिए ला। बसिया बसिया के बजर खसुआ नहि तऽ बजर खसुआ नहि कमाइ नहि खटाइ नहि आ चलि आबैए कतहुसँ खाइ लए एहि टोलमे सभक हम रखने छी केओ हमरा पैसा उधार नहि दैए हँ आइ बजर खसुआ कहै छै काम करै लए जाइ लए से नहि जा रहल यऽ काम करै लए जेना माछी भिन भिन करै छै तेना तोर बोल जे छौ ने भिन हँ भिन करै की छौ वाला हम बजर खसुआ तोरा एनाहिते हमर भाषा भिन भिन लागतो ठीक छै ने हाँ चल, चल जो की गे तोहर बोल पर केओ रुपैया हो, एगो रुपैया लुना तू तू ना तू खो, खायल तू से तू दम खा दम देलो घर वाला के खा जाय। देलो तू हमरा तू तऽ हमरा मारि देलो जहिया से तोरा घर एलो कहाँ मरै छै तहिया से गे? मारि कहाँ गेलहुँ मरै छै? आब की मरब मरि गेलहुँ हम मरि गेलहुँ केहन हट्टा कट्ठा छलहुँ मोटायल सोटायल आ एहि घरमे आबि कऽ दुबराए गेलहुँ बियाह से पहिले जे छलै भोरे भरि पेट खाइ छलै माय खुअबै छलै माय खुआ तऽ रहितहुँ माय साथे रहितहुँ नहि करतऽ बियाह किया केलहुँ बियाह कैला तू कैला केला तू कैले ले केला हर हम नहि केलियो तू ही जिंदगी छला हमर बर्बाद कऽ देलक तू ही औकतायल छला हर जिंदगी तऽ हमर बर्बाद भऽ गेल तोरा से बियाह हम औकतायल छलियो और अहाँ ने अहाँ के घसीट के हम बियाह कर तुम की बात काम ने कैल काज कैल होइ छै आ बात बाजे अथी सन सन पसेरी सन केकरा लेल करियै केकरा लेल केकरा अहाँ तऽ खेल के चुप तोर बाप नौकर छौ जे खाइ लए देबो बना हां गे हमर नौकर छथि काफी के घर बाजार गिरा देबो बाजार तू बाजार गिरा देबो नीक घर वाला रहता ने तऽ पूजा करतियो घर वाला बुझतियो लेकिन एहन के तऽ बाहर लऽ कऽ झाँटि देबै हम हमर बारे में हँ रो बजर खसुआ तोरा छोड़ देबो हम छोड़ तोरा हम छोड़ देबो हँ बहुत बर्दाश्त केलियो खाना नहीं देबे तऽ नहीं दे बुझल हँ नहीं देबो बेमतलब में हमरा नहीं जे छै देबो ने मुँह कतऽ से देबो कतऽ से देबो बहुत देलियो बहुत खुएलियो घर में नहीं छै नहीं छै राशन हेतै तऽ की करबै तोरा हँ देख निकाल निकाल बाप घर से निकाल राशन तऽ दऽ आयल हेबी दऽ आयल हेबी नहीं हर तोरे जकर नहीं छै नहीं घर के लोग तोरे जकर भिखमंगा नहीं छै रो आज भिखमंगा नहीं लाज नहीं लेखा छै आबि जाइ छै पानि लऽ कऽ बैसै छै नहीं देबा ने नहीं देबो कहली तऽ नहीं तऽ देबो चुप रह हँ किया नहीं रहब चुप कते चुप रहब नहीं रहब नहीं देबा खा ले तऽ चुप रह। देखी बात देखी ने देखी कोन भोरे भोरे हम जे छै भोरे ने भोरे कऽ देबो तांडव तांडव तू पर छै हम करबो तांडव आब देखत रही जहिना हमरा तरसबै छै ने खायके लेल तेना तऽ भगवान देखै छौ हरो भगवान नहीं छथिन कतौ नहि तऽ तोरा पिलुआ फड़ा देतौ 9 बजे खसुआ नहीं छौ भगवान तऽ तोरा लेल हम छियौ एहन के बात है लऽ कऽ भेज देबो।